दसवा गाँव वाले चौड़ा पट्टी वाली के घर वाला के सरकारी नौकरी भऽ गया है। ए, बल्ले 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 ए, बल्ले बल्ले बल्ले। आहा, ओए होए, आय हाय बल्ले बल्ले, आय हाय बल्ले बल्ले, ओए होए बल्ले बल्ले। दैया के दैया, चौरा पट्टी वाली के की भेल? आहा, बल्ले बल्ले। आ! चौरा पट्टी वाली ये यहाँ की कहलहुँ, हमर तऽ दारे पिठी तोड़ि देलहुँ अहाँ। सॉरी दियादनी, आइ हम एते ज्यादा ने खुशी छी कि हम अहाँ के कहि नहीं सकै छी। केहन खुशी? आहा, हमरा घर वाला के सरकारी नौकरी भ गेलै, ओही के खुशी। हाँ, सरकारी नौकरी भ गेलै? हाँ दियादनी, ई लिया लड्डू और मुंह मीठा करो। ओ बल्ले बल्ले। हाँ? सुनल बाबा। आहा भौजी की बात? या बाबा, और मुंह मीठा करो। कोन खुशी में भौजी मुंह मीठा करवा रहल छी? अहाँ के भाईजी के सरकारी नौकरी भ गेलै तै के खुशी में। भाईजी के सरकारी नौकरी भ गेलै? I am गाछ पे हगिंग और डब्बा लेके घर धुइंग और लड्डू लेके जाइंग, I am खाइंग। मंगरुआ बाबा। अहाँ के भैया के सरकारी नौकरी भ गेलै। इनकर पोता के सरकारी नौकरी भ गेलै, बिहार के खुशी में लड्डू खोइया खा ले। चलै छी और गोटे के लड्डू खुआ के। वाह बेटा वाह, आइ तू गर्व से हमर सीना चौड़ा कऽ देले। सही में लोग कहै छै कि कीचड़ में ही कमल खिले छै। गांव घर के लोग कहै जे फलमा के औकात छै जे अपना बेटा के पढ़ा पेतै, मुदा मेहनत मजदूरी कऽ कऽ तोरा पढ़ेलहुँ लिखेलहुँ और आइ आइ एहि मुकाम पर जाकर तू पहुँचले कि अपन मेहनत के बदौलत तू सरकारी नौकरी हासिल केले। आब ऐसा ज्यादा गर्व के बात की हेतै? एहि कलयुग में सरकारी नौकरी भेनाइ और भगवान के दर्शन पेनाइ दुनू बराबर छै। बहुत मुश्किल से सरकारी नौकरी मिलै छै, लेकिन बेटा तोरा से गाँव वाला के सीख मिलतै, एहि गाँव वाला के ई सीख मिलतै कि गाँव के लोग के बस एके गो कहना छै कि जेकरा पाई कौड़ी छै, जे अमीर बाप के बेटा छै, बस ओकरे सरकारी नौकरी मिल सकैए। मुदा ओकरा ई नहि पता छै कि गरीबों के बेटा सरकारी नौकरी हासिल कऽ सकै छै। ओकरा अंदर जुनून रहबाक चाही, ओकरा अंदर ओ जज्बा हेबाक चाही, किया ने सरकारी नौकरी हासिल करते। पढ़ाई के दम पर लोग कहाँ से कहाँ पहुंच जाइ छै। बेटा आइ हम बहुत खुश छी, बहुत खुश छी आइ हम। आयुष्मान रह बेटा, हमरो उम्र लग जाए। बस बेटा, बस बेटा, बस बेटा। जब कामयाब होइ छै तब बाप के मुंह ओनाहितो भी मीठा भ जाइ छै। कक्का एहि सबसे काम चले वाला नहीं छ। बेटा के सरकारी नौकरी भेल तो झूठो के एगो लड्डू खिलाला से नहीं हेतौ, भोज भात तो तोरा दैये पड़ता कक्का। अरे तोरा सबके भोज नहीं देबह त केकरा देबै? अरे तू सब हमर पड़ोसी छ। कहै छै पड़ोसी हमेशा खुश रहबाक चाही, कियाकि पड़ोसी ही उ होइ छै जे हरेक सुख दुख में साथ दै छै। ताहि दुआरे तोरा सबके सबसँ पहिले हम भोज देबह। ओ नहीं तो काका, बात एहन छै कि पूरा गाँव में एके गो तोहर बेटा छ जकरा सरकारी नौकरी हासिल भेलै हन। सब मिल के आशीर्वाद हक कि हमर बेटा एनाहिते हंसैत खेलैत रहै। जा बौआ जा, आराम करो। कनिया कहलो जाओ, खूब सुंदर सा खाना पीना बनाओ और आई सब आदमी एके साथ खेबै। हाँ आई खुशी के दिन छै, जाओ चिकन सब बनाओ गो। कहलिए चुना लाल तू सब गोटे आई हमरे ओतऽ खाना खा लीह। झुना लाल हाँ काका, कहलिए कि जे तोरो भी खाना इम्हरे रहतै। और तोहर बाबूजी नहीं एलखिन यानी हमर मीता, जा कनी मीता के कहिह जे हम याद के लिए हन हुनका। मीता हमरा याद केलखिन हन तऽ कोना नहीं जइए। ओना हमर मीता आइ पूरा गाम के लेल एकटा मिसाल बनि गेलखिन हन। आ केना नहीं मिसाल बनतै? एकटा गरीब के बच्चा यदि ई मुकाम हासिल करै छै तऽ अपन टोले पड़ोसा नहि पूरा गाम जिला जवार हाँ सबके नाम रोशन करै छै। हम तऽ भगवानसँ प्रार्थना करै छी कि हे भगवान हाँ एहन धियापुता सबके दिहाक, सबके दिहाक, सब तरक्की करै, सब पढ़ै लिखै आ सबके नीक नौकरी होय, ताकि ताकि माय बापके सीना गर्वसँ चौड़ा भऽ जाय। लाबऽ कन्या, लाबऽ लाबऽ धऽ ना सबके पापड़। हाँ ए आव। हाँ झूना लाल अस्थिर से सब गोटे खा, अस्थिर से खा। ए हाँ ले ले पापा, केहन छै खाना पीना झूना लाल? बढ़िया छै ने कन्या? ठीक छै खाना? जेहा नमक रोटी भेल जे छै से देलियो हन। चूना लाल ठीक छै रौ? ले बौआ, अखन ओनाहिते घरेलू खाना तू तोरा सबके देल गेल हन। घरेलुए खाना खा कऽ तू सब एकरे भोज समझ कऽ खा ले। और हमर बेटा जहिया पहिला दरमाहा उठेतै ओहि दरमाहासँ इहो सब बढ़ि कऽ दंगली भोज करब। कतऽ छियौ मीता? ए मीता आओ कनिया पकड़ू, कनी दियौ एकरा सबके दियौ। ए मीता ठीक छियै? एकदम ठीक छियै। अरे बाप रे बाप, भोज भऽ रहल छै। ए मीता एकरा भोज थोड़े कहल जेतै, ई तऽ घर के खाना भेलै। जे घर के 10 गो लोग छथिन, जे अगल बगल दियाद फरीक छै, एकरा सबके कहलिए कि खुआ देल जाय। भोज तऽ हम तहिया करबै जब हमर बेटा के पहिला दरमाहा उठेतै, जब हमरा बेटा के पहिला दरमाहा मिलतै तब दंगली भोज पूरा गाँव के करबै। मीता जखने हमरा पता लागल हाँ आकि बौआ के नौकरी लागि गेलैया, नहीं पूछू अहाँके जते खुशी नहीं भेल तते खुशी हमरा भेल, बुझलियै ना? मीता आशीर्वाद दियौ हमरा बेटा के, आशीर्वाद दियौ कि आगे से आगे एनाहिते बढ़े। एगो गरीब के बच्चा आगा बढ़ले हन, एगो गरीब के बेटा के सरकारी नौकरी भेले हन, एहिसँ पैघ बात और की भऽ सकै छै? आइ काल्हि के समय में पाई वाला के बेटा जकरा पाई कौड़ी छै ओ आगे जाइ छै, और गरीब के बेटा आगे भेनाइ बहुत मुश्किल छै। यो मीता ताहिमे पढ़ि लिख कऽ ई अपन टैलेंट पर आगे बढ़ल हन। देखियौ मीता, हम अहाँके सब दिन कहैत रहलहुँ, अहाँ चिन्तित रहै छलहुँ हँ आँय आकि बेटा पर हम ओतेक खर्चा कऽ रहल छी, आँय सफलता हासिल हेतै कि नहि हेतै। हम सब दिन अहाँके दिलासा दै छलहुँ हँ। गौआँ समाज सब तरह तरहके बात बाजै छल, अहाँके मनोबल टूटि जाइ छल हँ। आ हमरासँ जखन मिलै छलहुँ तऽ हम एकेटा बात कहै छलहुँ हँ, ओकर मेहनत हँ आ भगवान पर भरोसा राखू। आ देखियौ आइ अपन मेहनतसँ जे छै से मुकाम हासिल केलकै ने। हँ, हमर बेटा जे छै से अपन मेहनतसँ लगनसँ आइ समाजके एक सीख देलकै, समाजके लेल एक प्रेरणाके स्रोत बनलै। अहूँके आइ भोजन कए कऽ जेबाक अइ। हमरा? हँ, भोजन कऽ कऽ अहाँके जाइके यऽ, ओना अहाँके नहि जाय देब। कनिया कहलहुँ कि हमर मीताके लेल भी भोजन लगाउ, बुझलियै? आओर भोजन कऽ कऽ जेथिन। ठीक छै। ठीक छै मीता, आउ। अहाँ जे हमरा ओतऽ जेहे बनल छै नमक रोटी अगर खा लेबै। देखियौ फेर देखियौ, ई नमक रोटी के नाम नहि लिअ यौ। अहाँ हमर जान छी, प्राण छी, बचपन के मित्र छी। अहाँ तऽ अपना हाथसँ नूनो रोटी हमरा मुँहमे दऽ देबै ने तऽ हमरा हैत कि खोआ खेलहुँ हँ। आ आइ एहि खुशीके मौका पर नहि हम खेबै। मित्र उ होइ छै जे सुख और दुख दुनूमे साथ दै छै। अहाँ सब दिन हमरा दुखमे साथ देलहुँ हन, तऽ आइ हमर सुखके दिन यऽ, तऽ इहोमे हम अहाँके केना छोड़ि सकै छी? अहाँके हम अपना साथे रखब ने। एकदम एकदम। आउ बैसू एतऽ मीता, अहाँ ऊपर बैसू। अच्छा, एतऽ बैसू। एकदम बैसू। हाँ, एकरा राखू एतऽ। हाँ बैसू। कनिया लगैयौ हमरा मीता के खाना लगैयौ। हाँ मीता हमरा संगे जे अपने एकदम एकदम खेबै ने, ई तऽ घरे छै, हम खाइते रहबै। खाउ मीता खाउ। कहलहुँ मीता, बौआ के नौकरी कोन चीज में भेलैया? मीता बैंक में हमरा बेटा के नौकरी भेलै हन। हाँ बैंक में? हाँ बैंक में नौकरी भेलै हन। यौ मीता, बैंक में तऽ बड़ा भाग्य वाला के होइ छै, सब थोड़े बैंक के कंपटीशन पूरा कऽ लै छै। सब अहाँ सबके आशीर्वाद छै, आशीर्वाद दियौ। एनाहि छै, देखै छी इम्हर सब खाइ छथिन। जा जा जा, तू सब उठि गेल हक। भऽ गेलै काका, भऽ गेलै, भऽ गेलै काका, भऽ गेलै। हँ भऽ गेलै। दियादनी हाँ केहन छलै अंतिमन? बहुत नीक छलै। अहाँके हाथ के वो कहीं खराब भेलै? बड़ा नीक छलै। जे भेलै से बना के खियलो अहाँ दाल सबके। तरकारी भात सब कुछ बड़ा नीक छलै। हाँ मन एकदम कमे खेलौ हन। चलै छियै काका, चलै छियै, चलै छियै। ठीक ठीक। कहलियनि जा छियनि। लिअ कनिया जी इम्हर बाबूजी। आउ। कहलहुँ अहूँ भोरसँ काज कए रहल छी, जाउ आब अहूँ खा पी कऽ बौआ साथे आराम करू। एते भऽ गेलै, बहुत भऽ गेलै, जय जय भऽ गेलै। हमरा तऽ कहियो कहियो भरोसो नहि छल कि एहन दिन एतै जे 5 गो लोकके खुआएब, मुदा आइ शौक पूरा भऽ गेल। शौक पूरा भऽ गेल, 5 गो लोकके अपना आङगनमे खुएलहुँ। सब ऊपरवला के मेहरबानी छै। गदैया गदैया थक गेलो काम काज करते करते बहुत गर्मी में। अरे थकबै कोना नहि, खाना बनेलो, ओहिके बाद सबके खुएलो पिएलो और ओहिके बाद घरक सब काम काज केलो, तऽ कोना नहि थकबै? अते तऽ करनाइ हमर फर्ज छलै हन। अच्छा ई सब छोड़ू, कहलो कि हमर जते कपड़ा सब छै सब एकटा अटैची में पैक कर दिया। अटैची में पैक कर दिया? हाँ। से किया? अरे कल सुबह हमरा निकले के छै। कल सुबह निकले के छै? हाँ। कत? और सब कपड़ा लऽ के किया जेबै? अरे ड्यूटी ज्वाइन करे के छै ना। तो ड्यूटी ज्वाइन करे के छै तो सब कपड़ा में लऽ जाके की करबै? अरे आप मान लिया अतेक दूर रहबै तो रोज रोज ताल जान हेतै ना, तो उहे रहे पड़तै, तो वहाँ रहे के लेल कपड़ा लत्ता तो ले जाए पड़लै। गे my गे, तो फिर कते दिन पर एबै? समथिंग 6 महीना साल भर पर। 6 महीना साल भर? तो एकर मतलब कथी, घर में हम अकेले रहबै बिना अहाँ के? अरे की भ गेली, अब पापा छै ना। अरे पापा छै तो पापा छै, लेकिन फिर भी अहाँ के बिना हमरा बुते नहीं होत रहल। अरे हम अहाँ से दूर कहाँ जा रहल छियै? हैं, फोन से तो बात हेबे हेतै, और नहीं तो पापा तो घरे पे छै ना। अरे फिर भी हम नहीं रहबै अकेले अहाँ के बिना। एक काम करू, जब अते दूर छै अहाँ के आना जाना नहीं होत तो हमरो साथे ल चलू, हम अहीं के साथे जाब, हम अहीं के साथे रहब, हम अकेले नहीं रहबे। अरे पागल केहन बात कर रहल छी? सही कहै छी। अरे तो फिर पापा के की हेतै, उनकर खान पान के देखते? पापा के की होते नहीं होते हम नहीं होते बुझे छी, लेकिन हमहूँ अहाँ के साथ छियै। पापा के की होते, पापा अपने से अपन देख लेथिन अपन। अरे पागल भ गेल छी अहाँ, अपने से पापा ई उम्र में खाना बनेतै त की भ गेलै? बना के नहीं अपना खा सकै छथिन? थोड़े ने 10 कोई के 5 कोई के खाना बनबै के है, अपना अकेले बना के खेथिन। अरे देखियो हम अहाँ के लके नहीं जा सकै छी, सोच लिअ कि गाँव घर के लोग की कहते। अगर मान लिअ हम अहाँ के लके चलि जेबै आ पापा के अगर खाना पीना में डिस्टर्ब हेतै त गाँव घर के लोग की कहते। अरे पापा के कोनो दिक्कत नहीं होते, अहाँ तो चिंता किया कर छी पापा के, हमर कनको चिंता नहीं आए कि हमर घरवाली कोना रहत, और पापा के बारे में ज्यादा सोचे छी। आए एक पत्नी भला अपन पति से दूर कैसे रह सके? हाँ अरे हम अहाँ के बात बुझी छियै, लेकिन हम की कर सकै छियै? हमर बात जब बुझे छी तो एक काम करू, पापा के केकरो ने केकरो के लक्षतरपुर वाले के कह देबे कि हमर ससुर जी के खाना पीना बना देबे, जब पाई करी होते से हम ओकरा भेज देबे ओते से पटने से। अच्छा ठीक छै, अहाँ जे कह रहल छी ने ठीक छै, आराम करू। पक्का ल जेबे ना? हाँ पक्का ल जेबे, आराम करू ने। सही में तो अपनो पैकिंग कर लेबे? अपनो पैकिंग कर लेब, साथ में हमरो पैकिंग कर लेब। ठीक छै आराम करू। पापा के खाना पीना के चिंता नहीं करब, किया कि छतरपुर वाली छै, ओना तो दौड़ दिया कहिया कहा जैते। हैं की हो कक्का, अरे बेटा के सरकारी नौकरी लगला त रंगे रूप बदल गेला, कपड़ा लत्ता सबटा चेंज क लेला हो। सब भगवती के माया छन, अपना हाथ में बौआ किछ नहीं छै। मंदिर गेल छलो हन कियाकि भगवती से मांगने छलियन हन कि हमरा बेटा के अगर सरकारी नौकरी हैत तब भगवती हम छागर के बलि चढ़ायब। वएह भगवती के कहे ला गेल छलियन कि भगवती जेनाहिते अहाँ के हम कहलहुँ तेनाहिते हमरा बेटा के नौकरी लागि गेल। एक दिन छागर चढ़ेबै रहिहक सब आदमी। अरे कक्का हम तऽ निकलि रहल छी बाहर, हम तऽ नहीं रह पेबा, होते तऽ जहिया एबा तहिया तोरा आर के अगर पार्टी टार्टी दै के तऽ दीहा। बाहर जा रहल छी? हाँ कक्का। कहाँ जा रहल छी? पंजाब जा रहल छी कक्का। बुझबे करे छा अपना बिहार में बेरोजगारी तते नहीं बढ़ि गेल छै कि कतौ काम काज लगबे नहीं करे छै, तऽ कते दिन गाँव घर में भटकिए आ घूमल फिरल घुरिए। अगर नहीं काम काज करबै तऽ घर परिवार केना चलतै? आब तऽ तोरा बेटा आर के नौकरी लागि गेला तऽ तोरा आर के कोन दिक्कत होता? अब तऽ पाँचो उंगली तोरा घिए में है, हम सब नहीं कमेबै खटेबै तऽ कहाँ से खेबै कक्का? बुझक बड़ा लेकिन ई निंदनीय बात छै, सरकार के बात पर में सोचबाक चाही। सही बात, अगर बिहारे में अगर उद्योग खुल जाए, बिहारे में अगर रोजी रोटी मिलऽ लगे तो लोग किया दिल्ली बम्बई या कलकत्ता जेते कमाई ले। लेकिन बिहार में सही बात बहुत बेरोजगारी छै, और जब एतऽ काम काज नहीं मिले छै तब जाकर लोग अपन घर परिवार सबके छोड़ि छाड़ि कऽ तब दिल्ली बम्बई जाइ छै कमाई ले। खैर कोनो बात नहीं बौआ। हाँ कक्का। दिल्ली बम्बई आसाम कोनो भी देश कोनो भी जगह तो चलि जा, लेकिन अपन भाषा अपन संस्कार अपन पहचान कखनो नहीं बिसरिह। हाँ कक्का ठीक छै, गोर लगै। बढ़िया से कमैह और परिवार के पैसा भेजिह। ठीक छै कक्का, तोहर आर के आशीर्वाद रहतै तऽ नीके नीके कमेबै खटेबै। जय चलै छै कक्का। जय माता दी। जय माता दी। यात्रा मंगलमय हो। हे भगवान देखक आइ अगर काम काज मिल जैतै तऽ एतै रहतै, कोन जरूरी छलै जे एते दूर गेलै हन ई कमाइ लए। सरकार के पर सोचबाक चाही। जल्दी जल्दी खाना बनाओ ने ये, हमरा फेर आई काज पर जाय में लेट हेतै। अयो खाना जल्दी जल्दी बनाइए रहल छियै। हाँ बटम नहीं है जे टिप देबै तुरंते भ जेतै खाना। हाँ देखै छियै ने आँच लगबै छियै से। अहाँके कतेक दिन कहलियौ एगो गैस सिलेंडर छोड़ा दियौ, गैस पर खाना फटाक से नहीं बनि जेतै, तऽ नहीं अभी नहीं छूटता, हाथ में पैसे नहीं है तो खाना कतऽ से चटाक से नहीं बना के देती। ये अखन जकरा घर में गैस छै तकरो देखै छियै माथा पर लऽ कऽ बौआइ छै गैस भरबै लए, आ तैयो गैस नहि भराइ छै। अखन ततेक गैस के किल्लत छै, देखै छियै केहन केहन बड़ा बड़ा बाबू भैया सबके देखै छियै चूल्हा पर आब खाना बनबै है। अखन हमही अहाँ खुश छी जे कम से कम जारन पर तऽ खाना बना रहल छी, गैस वाला के तऽ आओर ढोरी ढीला भेल है। हाँ ये कते आदमी सब कहै छलै मौगी सब गाम गेल छलियै तऽ जे गैस नहीं भेटै, कथी भऽ गेलै जे गैस नहीं भेटै? आँय दियादनी छियै ये दियादनी? ओ भोजन भऽ रहल छै भौजी? अच्छा दीदी। हाँ कनि एम्हर ने काज यऽ अहाँ से। बाप रे बाप भाइजियो है, कतऽ जा रहल छी दुनू प्राणी? माय के माय कहलियनि दीदी बड़ा पहिर उहिर के तैयार भेल छथिन, कतऽ जाइ छथिन के? हाँ, केना नहि जैथिन घूमे फिरे ला? अब हिनका कथी के कमी छै? अब तऽ भाईजी के सरकारी नौकरी भऽ गेल, अब तऽ जतऽ जतऽ मन होतै ओतऽ ओतऽ घूमे जैथिन ने। अरे दियादनी, हम सब घूमऽ नहीं जाइ छियै। बात एहन छै कि जतऽ अहाँके भाईजी के पोस्टिंग भेलै ने पटना, ओतै जाइ छियै और ओतै रहबै हम सब। ओतै रहथिन? हाँ, ओतै रूम लऽ कऽ ओतै रहबै दुनू प्राणी। अहाँ जा छियै? हाँ। के माय के माय, तऽ यदि आदमी अहाँ जे चलि जेबै भाईजी संगे तऽ फेर घर दुआर के देखते, आ फेर काका के खाना पीना बना के के खिएतै? बात रहलै घर दुआर के तऽ हमर बुढ़बा देखे लेथिन, और खाना पीना के बात रहलै तऽ कहलो दियादनी अहीं पर एगो जिम्मेवारी दिला एलो हन हम। हमरा पर? हाँ। कोन जिम्मेवारी? कहलो कि देखियो हम दुनू प्राणी तऽ जा रहल छियै, आब ओतै रहबै। अब ओना भी ओतऽ तऽ हिनका खाना बना के कोइ देवला छलै नहि, तऽ हम जेबै तऽ नीक रहतै, हिनका बना के हम देबै। आ कक्को खेले जाइ छियै? हमर ससुर के खाना पीना कनि अहाँ बना देल करबै। हाँ हाँ। अरे बात भेलै, की बात भेलै ये भौजी? आय भाईजी कतऽ जाइ छियै? अटै छी बैग लऽ के? पटना। पटना? ओतऽ पोस्टिंग भेलै की? जी जी। अच्छा अच्छा, तऽ की विचार बना देबै ना? अरे राशन के बात कर छै। दीदी कहै छथिन कि जतऽ भाईजी के नौकरी लागलै ने पटना में, ओतै जाइ छथिन, आ काका के खाना कहै छी हमरा बना देबे ला, जे अहाँ बना देबै हम दुनू प्राणी जाइ छी। आब बात एहन छै कि जे भी राशन पानी में खर्चा लगतै ना वो हम भेज देल करब। कहू कते के पाइ भेज देब अहाँके, हम ओतै से पठा देल करब। देखू दियादनी, बात रहि गेलै काका के, तऽ जेहन अहाँके ससुर ओहन हमरो ससुर, आ भले पितियो ससुर है तऽ की हो गेलै की यौ, अहाँ पैसा भेजबे चाहे नहि भेजबे, जे बाबूजी जे हमसब नून रोटी खबे आ से काका के खियबे, भेज देबे। अहाँके अखन नहि जयबाक चाही। आइए भाईजी के नौकरी लगला महीनो नहीं लगले, अखन तऽ फिलहाल में ज्वाइनिंग करे ला जाइए रहल छथिन। आ एकाएक अहों जे प्लान बना लेलिए कि हमहूँ भाईजी साथे रहू, तो फिर बुढ़वा अकेले अतक केना रहते? अरे रह लेते, अपना गांव घर में छथिन ना, आय कोनो बाहर में तऽ नहीं छथिन हुनका दिक्कत होते। वो खाना पीना दिया अहाँ के कनिया के कहिए देलिए, आ घर दुआर रहे ला छेबे छै। खाना पीना के बात नहीं छै भौजी, ओहिना अकेले अंगना में केना रहथिन? इएह सब बात ना अहाँ के बौआ हमरा बड़ा खराब लगैत रहिए। एना जे जाइत कला में कहलो केना बजलियै, खुशी खुशी जाइ छी दुनू प्राणी अहाँ सब। तऽ कोई बात नहीं दियादनी, अहाँ जाओ आ काका के खाना पीना बना के हम दोनों टाइम खुआ देबे। ठीक छै, अहाँ ओइ सबके टेंशन नहीं ले। चलै छी खिया खी फेर गोर लागै छियै। अच्छा अच्छा भेलै। कहलियन कि बहिन फोन उन करैत रहथिन। हाँ हम फोन फान करते रहबै कि बुढ़बा के हाल समाचार पूछैत रहब। चलै छी, बड़ा याद होते तारो होइ छलै त अहाँ कते नीक रहै। प्रणाम भाई। कनि हमरा बाबू के नीक से देखभाल करब। अरे देख लेथिन, चलू। हेलो हे भगवान, जब देखलियै यौ काका पूरा जिंदगी कमा खटा के बेटा के पढ़ेलकै लिखेलकै, आँय आ बजा के आब नौकरी चाकरी धलकै ये, तब घरवाली के लेके चलि गेलै। आँय एको रत्ती माया दया लगलै कि बूढ़ बाप हबे केना बना सोना के खतै, केना घर में रहतै? आँय अकेले तक काबुल होतै नहि अंगना में रहि के नीक लगतै? आँय बुझियौ, ओकरा तऽ अपने सोचबाक चाही ना। आइ देही में ही छै, कखन ककरा की हेतै नहि हेतै के देखलक? मिता दू बेर चक्कर लगा देलहुँ, कतऽ छलहुँ हँ? आ हा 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 मिता, ओ बैसू बैसू। की कहै छी, मंदिर गेल छलहुँ हँ, बुझलियै? मंदिर गेल छलहुँ? हाँ मंदिर गेल छलहुँ हन, मंदिर से एलहुँ हन तब बथाने पर छी बैसल। और सब बढ़िया छी ने मिता? सब सब आनंद छी, सब आनंद। कहलहुँ भगवती के दर्शन कऽ आउ, किछु मनोकामना मांगने छलहुँ हन, ताहि दुआरे गेल छलहुँ हुनका शरण में। आब कोन दिक्कत अछि अहाँके? बेटा के बैंक में नौकरी भइए गेल, महीने महीने रुपैआ भेजत आ पुतोहु बना बना कऽ देत, आरामसँ बैसल रहब, खायब आ भगवान के जे छै से नाम जपब। आब तऽ पाँचो उरी अहाँके घीमे, आब कोन दिक्कत अछि? अपन पहनावा ओढ़ावा सेहो अहाँके चेंज भऽ गेल हँ। मिता, सब दिन दुख हम ही काटबै? आबो तऽ कम से कम सुख के रोटी खा दियौ। बहुते दुख कटलिए। बौआ, कहाँ जाइ छहक? बाबू गोर लगै छै। गोर लगै। खूब खुश रहू। बैग तैग लऽ कऽ जा रहल छ? बैग सब लऽ कऽ जा रहल छ? हाँ पापा, हम पटना जा रहल छियै। हाँ हाँ। कियाकि हमर पोस्टिंग ओतहि भेल छै। हाँ, हमर बौआ के पोस्टिंग पटना भेलै ने। से तो ओहि दिन कहने छौ। हाँ, कनियो तैयार भेल छै। कनिया कहाँ जा रहल छै? एकरो साथे लऽ के जा रहल छी पापा, कियाकि हमरा खाना पीना बनबे में दिक्कत भऽ जैतियै, ताहि दुआरे एकरो साथे लऽ के जा रहल छियै। बढ़िया सोसाइटी में फ्लाइट लेने छियै, ओहि फ्लाइट में हर चीज के सर सुविधा छै, ताहि दुआरे सोचलियै बाबू एकरो लऽ के चलि जैतियै। और ओनाहितो भी हमर बर के ओतऽ रहै में अकेला बड़ा दिक्कत होतै, कियाकि ड्यूटी कखन जेथिन, कखन खाना पीना बनैथिन, फेर ड्यूटी से थकल हारल वापस एथिन तऽ खाना पीना बनैथिन। हम जे रहबै तऽ खाना पीना कपड़ा लत्ता सेवा सत्कार सबटा करबै ने। अरे पत्नी कोन दिन काज आबै छै आँय, ताहि दुआरे हम सोचलियै कि अपन बर साथे हम जाय आ हुनका साथे रही। ओनाहितो हमर बर रहथिन पटना में तऽ अकेले हम ओतऽ रहि कऽ की करबै, ताहि दुआरे बरे साथे जेबै हम। कहलियो बेटा निक से रही हो तो बढ़िया सा काम काज करियो। पहला बेर आई तू घर से बाहर जा रहा हन, आज तक तोरा माई के मरला के बाद भले ही तू आई एते बड़का भ गेलो, लेकिन हमरा नजर में तू धिये पुता छल छल और अखनो छ। बाल बच्चा कतबो बड़का भ जाए माय बाप के लेल धिये पुता रहै छै। आइ तक अपना पास रखल यऽ जे नमक रोटी भेलै ओ नून रोटी तोरा खुआ कऽ पढ़ेलियऽ लिखेलियऽ। नौकरी दिएलियऽ। सोचै छलहुँ जे सोचै छलहुँ जे तोरा नौकरी भऽ जेतौ तऽ सुख के दिन हेतै, सब आदमी एके जगह रहब, खायब पियब, एक जगह रहबै, बातें अलग रहतै। लेकिन लेकिन तू अपने आप फैसला कऽ लेलह, कन्या अपने आप फैसला कऽ लेलखिन, हमरा से तऽ पूछबो नहीं केलह। घर के गार्जियन छलिए बौआ, कम से कम एक बेर पूछबाक तऽ चाही हमरा से। खैर कोनो बात नहीं, सही बात, जतऽ जतऽ तू रहबक ओतै तऽ कन्या रहतै। एतऽ भी आब ओनाहितो भी आब एतऽ के छ, एक माई छल ओ दुनिया छोड़ि कऽ चलिए गेल, बचलिए हम, हमरा की छै। अरे चूरो नमक फुला कऽ खा लेबै कखनो। अरे ना पापा जी, ई चूरा नमक फुला के किया खाइथिन, हम सब जाए से पहले हिनकर व्यवस्था कर देलिन। हाँ अरे रहला तो अपन घर छैये, ओ तो रहथिन। और बात रहले खाना पीना के, त खाना पीना द ना हमला छतरपुर वाली के कह देलियै य। एक टाइम बना के दह देते ला छतरपुर वाली, ओकरे अपन गरम क के दुनू टाइम खा लियथिन क। ओना दोसर को तो दुनू टाइम बना के नहीं ना देतै, तै दुआरे। ससुर जी हम टूटल फूटल हिंदी अपना बोर से सीख लेते हैं, इसलिए ताकि वो तो जाकर हमको हिंदी बोलना पड़ेगा। अगर हिंदी नहीं ना बोलेंगे ना तो सोसाइटी वाले लोग क्या कहेगा कि इसकी पत्नी मूर्ख है, गवार है, इसलिए अपने बोर्ड से हम सीख लिए हिंदी। हे जी चलिए ना, चलते हैं, चलते हैं पापा जी, टाटा, गुड नाइट। मिता किया करै छी मिता? मिता मिता नहीं कहलू मिता। जब ई भेल छलै ने, जब ई भेल छलै ने, तो हमर कनिया जी कहै छलै कि बुढ़ापा के हमर लाठी आबि गेल, बुढ़ापा के सहारा आबि गेल, हमर आँखि के रोशनी आबि गेल। मुदा आइ आइ आँखि के रोशनी के जगह अन्हार कऽ कऽ हमरा चलि गेल। मिता हमरा सँ नीक तऽ अहाँ छी जे बाल बच्चा नहीं है, बाल बच्चा नहीं है तऽ ई बुझै छी कि भगवान बाल बच्चा नहीं देलक। मुदा आइ हमरा बाल बच्चा रहैत भी, हम बाल बच्चा रहितो आइ हम एहन भऽ गेलहुँ जेना कि हम निसंतान छी, जेना हमरा बाले बच्चा नहि। एक गाछ के लोग कतेक उम्मीद सँ छोट सँ बड़ा तक पोसे पालै छै, सोचै छै एक दिन ओ वृक्ष फल देतै। मुदा जब वो फल दै के समय एलै तब वो वृक्ष के कोई और उखाड़ि कऽ लऽ कऽ चलि जाइ छै तऽ कतेक तकलीफ होइ छै। तेनाहिते जब गरीबी के समय छलै तब तक ई हमरा साथ रहल हमरा बेटा, और आई जब कमाई के बेर एलै, जब 2 रुपैया कमाई के बेर एलै, जब सुख के दिन एलै तऽ अपन पत्नी के लऽ कऽ निकलि गेल। एक एक my बाप अपन बाल बच्चा के खुशी के लेल अपन पूरा जिंदगी नौछावर कऽ दै छै, भूखले पेट सुति रहै छै आ बाल बच्चा के खुआबै छै कि बाल बच्चा हमर भूखले नहीं सुते, बाल बच्चा हमर खुश रहे। मुदा उएह बाल बच्चा, उएह बाल बच्चा एक दिन गार्जियन के साथ एना किया करै छै, गार्जियन के भावना के किया नहीं समझै छै। मिता अहाँके जते प्रश्न अहाँ केलहुँ ओकर हम एकेटा जवाब देब कि जो बाल बच्चा एहन होइ छै ताहिसँ नीक निपुत्र लोग रहत तऽ से नीक छै कि कम से कम बुढ़ापा में ई दिन देखऽ नहि ने पड़तै। मिता नहीं करू मिता, नहीं करू। हमरा बेटा के जब नौकरी भेल तो हम एते खुश छलहुँ, एते खुश छलहुँ, बुझाइ छल कि दुनिया के सबसँ बड़ा खुशी मिल गेल, दुनिया के सबसँ बड़ा संपत्ति हमरा मिल गेल। हाँ मिता, हमरा दुख के दिन गेल, सुख के दिन आयल, मुदा आइ ई लागि रहल यऽ कि जेना शरीर यऽ हेतौ और शरीर से प्राण निकल कऽ चलि गेल। एते तो कोनो धनुष के बाणो ने घायल करै छै जते ओकर शब्द घायल कऽ देलक। हमर पुतहु कहलक कि फलम्मा के कहि देलियै हन एक साँझ बना कऽ दऽ देतन, अच्छा तऽ हमरा बेटा पुतहु, आ तब हम दोसर घर के लोग हमरा एक एक टुकड़ा रोटी देत। इह दिन के खातिर मिता हम बेटा जन्मेने छलहुँ, इह खातिर बेटा के बियाह केलहुँ। भगवान करे संतान सबके दै, लेकिन एहन संतान केकरो नहीं हेतै जे माय बाप के जीते जिनकी मारि दै छै, माय बाप के जीते जिनकी मारि दै छै। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अखनो भी अपना समाज में इस तरह के बात होइए। एक माता पिता अपना बाल बच्चा के कतेक उम्मीद के साथ पढ़ावे लिखावे छथिन, शादी विवाह करै छथिन और शादी ब्याह के बाद में एहन बदलि जेतै बाल बच्चा कहियो सोचनेहो नहीं रहै छथिन। कनि सोचियो कि हुनका कतेक बुरा लगैत हेतै, कतेक दिल पर चोट पहुँचैत हेतै जब एहि तरह के बात अगर बेटा पुतोह करतै। तो हम तो अहाँ सबके इएह कहब कि जड़ जोरू और जमीन, ये तीन गो चीज़के कखनो नहीं बिसरबाक चाही। जे माता पिता अहाँके बचपन से लऽ कऽ अखन तक पोसलखिन, पाललखिन, पढ़ेलखिन, लिखेलखिन, नौकरी दिएलखिन और उ माता पिता के अहाँ नौकरी के बाद जब पाइ कमाए लगलिए तो केना बिसरि जेबै। अहाँ अपन लग्जरी जिंदगी जियऽ लगै छी और उ my बाप जे गाँवमे रहै छथिन हुनका बारेमे अहाँ कनिको नहि सोचै छी, लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। एक भगवान छथिन जिनका हम सब पूजा करै छी, लेकिन दोसर भगवान माता पिता छथिन। ओहि भगवान के तो नहीं देखै छियै, लेकिन ई माता पिता वएह भगवान के एगो रूप छथिन। ताहि दुआरे माता पिता के कखनो दिल पर चोट नहीं पहुँचेबाक चाही। दर्शक बंधु, अहाँ सब कमेंट में जरूर लिखब कि ई कहानी केहन लागल और कई तरह के कहानी अहाँ सबके चाही ताकि हम सब ओहि तरह के कहानी बनायब। और जब वीडियो अहाँ सब देखै छी तो ओकरा ज़्यादा से ज़्यादा लाइक कयल करू, वीडियो के चैनल के सब्सक्राइब करू, जे ओकर नोटिफिकेशन छै ऑन करू ताकि हर वीडियो अहाँ सबके पहिले देखऽ के मिले। हमर सबके Facebook page AM film production के फॉलो करू। फेर कोनो नया कहानी लऽ कऽ, नया मोटिवेशनल चीज लऽ कऽ अपने लोगन के बीच में फेर आयब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।